पूर्व रंग रंगके लेल आमंत्रित करै छियनि राम सेवक ठाकुर जीके। राम सेवक ठाकुर जीके संगे एकटा समस्या ई छनि जे या तऽ ई कएक ठाम माइकसँ पैघ भऽ जाइ छथिन आ या कएक ठाम माइकसँ ई से छोट भऽ जाइ छथिन। एकर एकर एडजस्टमेंट करैके लेल ताहिर एंड साउंड कंपनीके से कर्ता धर्ता से आग्रह जे हिनका हिसाबे माइक सेट कए देल जाय। दोसर, वॉल्यूमके मामलामे स्वयं ई एकटा साउंड बॉक्स छथि। हिनकर साउंड बॉक्स पेटमे लए के चलै छथि, से अहाँके अपन माइकके ओहि हिसाबसँ एडजस्ट करऽ पड़त। तऽ आउ राम सेवक ठाकुर जी। एतबा कालमे हमरा ई नहि बुझबा जोग भेल जे हमर प्रशंसा केला है कि बुराइ केला है। ई हमर सोझ मतिके प्रतिफल छी, हम सोझगर लोक छी। हम निवेदन करऽ चाहब जे फरवरी मासके एक सप्ताह वैलेंटाइन डे जकाँ जिनकर मोन बौआ रहल है, 7 दिन मोन बौआइ छै वैलेंटाइन डे में, हुनका से निवेदन जे कोरोनाके क्वारंटाइन जकाँ एकत्रित भऽ कऽ बैस जाय। तकरा बाद कवि सम्मेलन के एकटा महत्व होइ छै। एखन भाई विमल जी थपड़ी बजेबाक गप कहलखिन, हम थपड़ी बजाबऽ लए नहि कहब। किया कहब? हमरा लोकनिक जन्म मनुखक कोखि में भेल है। जब कोनो कारण बसात ई कपार में लिखा जाय जे ट्रेन में थपड़ी बजबऽ पड़े तऽ ई श्राप भेलै। तैं थपड़ी बजबऽ हम नहि कहब, अपना मने हुए तऽ अपन बजा लिअ। एहि दुआरे जे देख लियौ जे हमर हाथ सही अछि, दुरुस्त अछि कि नहि अछि, ताहि दुआरे अपन हाथ के एक बेर आजमाइश कऽ कऽ थपड़ी बजा लियौ तऽ। वाह, रामदेव बाबा कहलखिन जे कपाल भाती नहि करू, अनुलोम विलोम नहि करू, भस्त्रिका भ्रामरी नहि करू, अहाँ 6 किलोमीटर नहि दौड़ू, भोर में 21 बेर थपड़ी प्रसन्न चित्त भऽ कऽ जब बजा लेब तऽ 21टा बीमारी के निदान होइ छै। हम चाहब जे सबहक काया निरोग रहए, तैं एक बेर थपड़ी अपना अपना ले बजा लेल जाओ। असल में हम वैष्णव छियै, गुंजन सेहो हमर वैष्णव छथि एहिठाम, लेकिन हमरा सिद्धि प्राप्त छै, ओकरा से पहिने आयल छै तऽ सिद्धि हमरा प्राप्त भेलै। हमरा ब्रह्मा के वरदान छै। कलयुग में एक बेर ब्रह्मा दरबार में गाय महींस घोड़ा गधा कुकुर बिलाड़ि जतेक जानवर छै से अनशन कऽ देलकै। ओहिमे महींस सेहो गेल रहै, और महींस के आदत छै जे बैसले बैसले ओ गोंत गोबर सबटा करत आ नांगरि लऽ कऽ पोसवाल के देह पर मारत फच, पोसवाल के देह पर मारत फच। ब्रह्मा जी के दाढ़ी पर पड़लै। ब्रह्मा जी एलखिन, कहलखिन की बात छियौ? कहलकै सरकार मनुखक निर्माण के केलकै? कहलखिन हम। आ हमर? कहलखिन हम। तऽ 2 रंगक नेत किया केलियै? कहलखिन की केलियै? तऽ मनु के 2 हाथ दऽ देलियै, ओ गर्मी लगै छै तऽ पंखा डोला लिअ, लिखै के पढ़े मन हो तऽ हाथ लऽ कऽ लिख लिअ, ओकरा कतौ मच्छर मारे के मन हो तऽ मच्छर मारि लिअ, कतौ कुरियाबै के मन हो तऽ कुरिया लिअ। अरे हमरा सबके देलियै 4 गो खूर, माछी रोमै लए एगो नांगरि, अहू नांगरि में जे धिया पुता में भजहा पकड़ि लेलक तऽ ओ जगहे पर खाली हिलैत रहै छै, एकटा माछियो नहि भगै छै। ओ कहलखिन कि चलि जो सीएम जे फाउंडेशन के चेयरमैन के जन्म दिवस समारोह हेतै, ओहिमे राम सेवक ठाकुर औतै, अजित आजाद जी राम सेवक ठाकुर के उद्घोषणा करथिन, नाम के उद्घोषणा। बहुत गोटे नामे सुनि के थपड़ी बजौतो, ओकर नाम नहीं ली हैं, ओकर नाम नहीं लिखी हैं। बहुत गोटे राम सेवक जहन मंच पर औते तहन थपड़ी बजौतो, ओकरो नाम नहीं लिखी हैं। बहुत गोटे राम सेवक कहते थपड़ी बजबे ले तहन बजौतो, तकरो नाम नहीं लिखी हैं। कहलखिन जे तखन ककर लिखबे? कहलखिन नहि, ओहिमे किछु जाइ छै एहन हेतै जे ने सुनला के बाद थपड़ी बजौतो, ने देखला के बाद बजौतो थपड़ी, ने कहला के बाद बजौतो, ओकर नाम लिखने अभी हैं। अगिला जन्म में ककरो घोड़ा, ककरो गधा, ककरो कुकुर, ककरो बिलाड़ि बना देबै। हमरा विश्वास है जे हम 150 बरस जीबै तऽ ई नहि हुए जे अगिला जन्म में जे चौक पर अपना सबके भेंट हुए, अपने समय से किनको ओहि कोखि में जन्म भऽ गेल हुए, अपने हमरा चिन्ह जाय, हम नहीं चिन्ही, पाछा से कहिए हौ राम सेवक हौ। ताहि गति से बचऽ के लेल एक एक आदमी ईमानदारी से पहिने थपड़ी बजाओ, और एक एक थपड़ी सर के लेल शुभकामना हेतनि, आशीर्वाद हेतनि। हालांकि अजित आजाद जी हिनका बेसी उम्र स्थापित करऽ पर लागि गेल छथिन। सर क्या बेर कहलखिन जे हमरा 50 प्लस कहू, हम सब 50 प्लस में छियै। 50 बरस के उम्र होइ छै ओकरा लोग 30 प्लस कहै छै, 50 प्लस कहियो, हिनका 68 हम किया आ 10 वर्ष घटाइए देबनि तऽ अहाँके की चल जायत यौ? कोनो रिलीफ लेल ठाढ़ छै जे 60 वर्ष के बाद ई वृद्धा पेंशन लेथिन? आओ सामान्य श्रोता, आजादी सर चूंकि कहि देलखिन जे 2टा कविता दियौ तऽ एकटा कविता हमर ई भऽ गेल। आब एकटा कविता, चूंकि आजादी के अमृत महोत्सव हमरा लोकनि मना रहल छी और एहि सीएमजे फाउंडेशन दिस से एहि देश के, एहि सीमा के सुरक्षा में लागल जे हमर शहीद, हमर ओ जवान सब जखन जे अमर शहीद भेल छै, कारगिल दिवस हाले में मनौलहुँ हैं और जे एखनो लागल छै, हुनका समर्पित करी एकटा कविता, एकटा गीत और तकरा बाद हम विदा लेब अपने से। जकरा बल पर ईद दियारी, जकरा बल पर ईद दियारी, देशक रातुक निनिया छै। जकरा बल पर ईद दियारी, आ देशक रातुक निनिया छै। जकरा बल पर फाग जोगीरा, अरे ढोल झाली हरमुनिया छै। अरे से देशक छै वीर सिपाही, से देशक छै वीर सिपाही, अरे सीमा वंदे मातरम। कतबो गोला बारूद गरजई, सीना वंदे मातरम। कतबो गोला बारूद गरजई, सीना वंदे मातरम। मरुभूमि मरुधार तप्त की कोप भान नहीं हिला सके। मरुभूमि मरुधार तप्त की कोप भान नहीं हिला सके। बिर्रो उदंड हिमखंड ग्लेशियर वीर डेग नहीं डिगा सके। प्रकृति प्रकोप प्रकंपित तैयो, प्रकृति प्रकोप प्रकंपित तैयो, अरे नगमा वंदे मातरम। कतबो गोला बारूद गरजई, सीना वंदे मातरम। आगा आँखी आँखी नहीं मिलवे दुश्मन से योद्धा बलवान हमर। आँखी आँखी नहीं मिलवे दुश्मन से योद्धा बलवान हमर। सीना चौड़ा छाती उन्नत, देशक वीर जवान निडर। अरे देशक कारण जान न्योछावर, देशक कारण जान न्योछावर, गहना वंदे मातरम। कतबो गोला बारूद गरजई, सीना वंदे मातरम। और अंतिम 4 पांति, कतेक my केर लाल बिछुड़लै, कतेक बाप लाचारी में। कतेक my केर लाल बिछुड़लै, कतेक बाप लाचारी में। कत सधवा केर सीथ उजरलै, बहिनी कान राखी में। अमर शहीदक गाथा भी जल, अमर शहीदक गाथा भी जल, नैना वंदे मातरम। कतबो गोला बारूद गरजई, सीना वंदे मातरम। जकरा बल पर, जकरा बल पर ईद दियारी, आँखिक रातुक निनिया छै। जकरा बल पर फागु जोगीरा, ढोल झाली हरमुनिया छै। और अंत में सब गोटे थपड़ी बजबै जे से देशक छै वीर सिपाही, अरे सीमा वंदे मातरम, कतबो गोला बारूद गरजै सीना वंदे मातरम, कतबो गोला बारूद गरजै सीना वंदे मातरम। बहुत बढ़िया, भारत माता की जय। बहुत बहुत धन्यवाद।